अरे खसुआ बैठल छै ही ही आइ हां नहीं लोग सीख लगा उठ रधुआ अते जाके भ गेल अभी तो खाओ के लूर नहीं है खाओ के खो निमन जी का अब कन्नाई बंद कर चुप जब देखो तब नो ढकिया के मुंह चिरैत रहे ए लागल ना लागल रह करिकवा में भर भर दी बाप रे बाप जहियो नहीं खाई है तैयो करिकवा के कोच कोच के खुआबैया त खेबे त कच, फेंक कच दे उठा का ई कोन खुपाता घर में जन्म लग से नहीं जाए जहाँ जाइ छी तहाँ लोग सब हमरा कहैया करिकबा के बाप करिकबा के बाप करिकबा के बाप जेहने जन्म बा तेहने नहीं होते आय हम जन्म लिया नहीं हम साला भोग केना गेलै से नहीं जाए आय ई ना हिंदुस्तानी लोग है ना पाकिस्तानी लोग है यनमन जाए वेस्ट इंडीज नहीं लोग है मुंह का पूरा वेस्ट इंडीज नहीं लोग है भैया हम अहीं के बतैया हा। केना भऽ गेला यार ई कल कथी बीच में चपा तू रे हाँ, देखा तू गरम भौजी गरम बीच में ई जल गेला जरि गेला हाँ ये तू बता भ गेला अब ऐसा बीच में टोना मारेला अरे टोना मारे नहीं एलिया हम तो ई कहे ला एलिया हन कि बारात अभी चले वाला है जल्दी चला गाड़ी के लाइन लग गेले हन तू जल्दी से जो जल्दी से जो स्कॉर्पियो में जे है खिड़की जिधर रहता है तिधर वाला सीट से करके जो हाँ, ठीक है सब ठीक पूरा है घूमते आ, रहो। जल्दी तैयार हो गया अब हम अब छी जाओ ना के या आफत गई छी पीछे पड़ल है से ठीक है हम जाइ छियै सारा बात बाबू जाए बुलाती हाँ जाए हो बराती मुझे भी बुलाती मुझे भी अरे मुझे भी बुलाती सरवा तोरा जे ल देबै सरवा पर इंसल्ट हमरा कराबे के हैं आँय? ओना तो काम भऽ गेलक हमरा थूक दऽ रहल हन जे केहन करबै बेटा के जन्म दऽ देलकै चल हाँ, भाग। लोग के जब कथी करबे हां धिया पुता है त कथी है जते ने बराती है गै देखै नहि छी जे बेरंग भऽ गेलै हमर बच्चा आँय जना अपना बड गोर हा करिकबा के हम देखे देख हम करिकबा नहि छी हम छी श्यामला कलर के लोग न श्यामला बुझलियै कलर कि के नहि? लोग कहा ना करिकबा करिकबा मुंह जे कर हम छी श्यामला ई साफे करिकबा भऽ गेलै ताहि दुआरे हम इंसल्ट बराती में उड़ावे ला नहीं जाए ला चाहै तो छी अहीं के बेटा हां ल के जाओ ओकरो बरात देख केना करे जाए ला बराती हम हो जाए हम हो जाए करिकबा के मुंह देखने चाहै छी हम मुंह ने देखला चाहे है क्या कहाँ से नहीं कहाँ से हमरा मारले घर त कहि में जाइ छी से बुरा कोई नहीं होत बुलाती जेबे भक लगवा चुप बेटा चुप नहीं जो बुलाती जेबे नहीं नहीं जो एक तो देखो नहीं मुंह चाहे कान हो मुंह कान हो सुंदर चतोल मुंडी को देख देखियो देखो बाबू गाड़ी पड़ रहल है जेहने करबा चुचिया तेहने देबो सीधे पैबा। हाँ मुझे चुचिया ना देबो। चला मुंह बुलाती जेबे देखियो, नहीं तो मार देबो गए मोगी गए रास्ता करो कि बंगला की देबो चचार देबो सीधे हाँ सरवा पर रांची जाई है मुझे ओतऽ डीजे 2 घंटा से बज अहीं के रहल है मात्र शौक है जाए के नहीं अहीं के नचतो के बुलाती में पलियत खड़े पलियत खड़े ना ए के बना चल तू कोले लबर चट्टा पर चट्टा तू न चल ए। बच्चा जाओ हीरो बन के कोनो छोरी पूछ ला तो पूछे वाले तो कोई नहीं है ना गई मोगिया तू चार बार का नहीं बात ई बात हमरा बिल्कुल नहीं पसंद आबि रहल वहां बुझली कि ना बुझली अलर बलर बजल जा ए, की भेलौ मनसुखा? की भेलौ हम बुलोलो में हम खिड़की वाला जगह चेक के रखने जरूर तोरा ला हाँ। एगो आदमी आयल आ धैल एक चाट मारलक गाल में एगो ताली नहीं ढोरबा एतऽ बैठतै से कहलिए कि फिर एक चाट मारलक कि तोहर सीट हो हाँ, अरे पागल से कोनो काज नहीं हुए वाला जो टेम्पू उम्पू खाली है एगो टेम्पू खाली है गन जो जो वह में सीट छेक के रखिया आ हे खिड़की तरफ से बुझली जे हवा एतै हमरा चाची जल्दी खिड़किया चलो तरफ तो बैठक तो के मारो खा गेलियो छोड़ला कि नहीं छोड़ला? ना ना चलबा देखियो हमरा जात करिया यात्रा खराब कर देत हमसे बला दीजिए बकरी के पीठ बकरी पर धार देबै ए, बजली हम बड़ बजली अहाँ गए उल्टा ले हमरा हाथ चमकबै छा तऽ कथी उल्टा ले हमरा हाथ चमकबै छा हाँ, मैं गई ना केहन कहाँ इच्छारा हमरा घर में आकर जन्म का कपूत मार हां जहाँ जाए तहाँ दूर से दूर से करे का जेहन अपना चिते ने बेटे और कथी है एक हमरा पिछोर लगता त जे हम ओते करबो सीधे ये लाना दिया एकरा कोने है लाजियो नहीं एकरा गए तुम्हारा साय चलाबै छै एकरा आय धिया का पुता बचाबै छी नहीं तो कथी करिए एहन लऽ जाइएगा करिकबा के करिकबा के लोग के देख ले की अब कह भाई करिक में तो कत से लाभी गोर घोड़ा के बेटा है तू नहीं जी कलिकबा के देखी देख ली मुंह लगा जवाब कर रहल हन समझ के याद हो याद बा चल के मुंह मार देबै अगला देख देख मुंह मार देख देबै अगला बाप रे बाप एकटा मुंह है बस सुरता आ सरबा जे है मुंह लगा जवाब करै है कनिया कथी ला ई काव काव केने छियै साँझ भरला देखियो ना बराती माय, जेबे। सब पैसा चलते होई के या भरवा बौआ किले क्या क्या केने छियै भरला साँझ पहर भौजी देखै नहि छियै एक तऽ ई करिकबा घर में जहिया से जन्म लेलक हम तहिया से सैर भऽ कऽ खाइ नहि छी ये आ दाइ चौक चौराहा गांव घर में लोग सब कहे करिकबा के बाप करिकबा के बाप करिकबा के बाप हमरा शरम से मुंह आइयो झुक जाइए बौआ आँय? एना जे अहाँ बाप भऽ कऽ कहै छै जे करिकबा करिकबा आँय अपना हाथमे छै ई तऽ भगवान जे छै से जे गैर कऽ भेजलखिन हन ई तऽ सबटा हुनकर हाथमे छै सएह देखियौ ने एना कनिका। किया बाजै छै यौ जे आ दाइ कहीं कोई छोड़ा के देखो नहीं चाहे ही कहीं कोनो देखा रे चाहे सकल नहीं सुंदर है तऽ घर में नहीं रहते कोई बाराती हम जायब हाँ। बुझल तऽ घर ने बंद इंसान कर घर में के नहीं यौ बौआ ई आइ ने काल्हि तऽ बढ़तै आइ ने काल्हि तऽ बारात जेबे करतै तऽ अहाँ बाप छी अहाँ जा रहल छी तऽ लइए जेबै तऽ की हेतै हमहूँ सएह कहै अपना छियै। टोला ए, मोहल्ला के हमरा ज्यादा नहीं सिखाओ आँय ये लोग सब हमरा दूर छी दूर कऽ के मारि देत निमन बात और बाराती कटाउन में लगे देखै है तऽ। कैसे निमन बात कटाउन ये लगे दाइ है के दाइ आइयो मगी तोरे हम मारि देबौ तोरे मारि देबौ हम केहन जाइ के ये कनिया नहीं कटबो नहीं कटबो बाराती आबे के नहीं घर में तू जो माने ले हम जा रहल कनो कतो आइयो लोक जे छै से अपने नहि जाके लोक बाल बच्चा के बारात भेजै छै बारात भोज भात सियान लोक के लेल नहि होइ छै ज्यादा बच्चा के लेल होइ छै बच्चा शौक की लागल रहै छै। खावे की सही हमरा नहीं सिखाओ हमरा नहीं सिखाओ यौ ए रुको ना आदमी छै हमरा बाराती के बेटा रुक ना बाप रे मार देबै चाल के ओ मगले चाल के मार देबै मार देबै यौ यौ मार देबै चाल के करिकबा बाराती जेबा तू रे जबै करिकबा बाराती जबै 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 यौ घरमा बुआ यौ देखियौ तऽ बाप बेटा जेकरा जेकरा समझाइ कनिया ये चाल हमरा नहीं लऽ जेबै बोलाती कपाल फोल देबै आइ चाल के ई चाल के कपाल ढोला फोल भैया देबै हाँ ढोला भैया बाराती चाहिए बाराती हाँ ढोला भैया है की बोला लाज नहीं भेल एकरा शर्ट खोल ला सच खोल लिया हाँ से किया रे से किया से की है तोरा चक्कर में बराती भाग गेले बाराती चल गेलै हाँ बाप रे बाप अब लोले लोले अलुआ चल जो आप बोलाती देख लियो खुश चल जो चाल चलो तोरे चक्कर में है हाय हाय बाराती चल गेलै दाइ के दाइ यौ जा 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 यौ हे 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 बाप बच्चा के मारि देबै बाप छै कसाई छै हां यौ केना फाड़ देबै छै ये कनिया ये जब बाप के लगा बौआ बौआ ए, छोड़ दे छोड़ दे इवर पर के कोनो फायदा भेल मार देते ये बाप छै के कठ बाप कसाई छै के। बाल बच्चा के ना मारल जाइ छै इवर पर के कोनो फायदा भेल आँय? जो चाल अब और अलुआ शौक खैया सिंगार पनीर कर, शौक खैया सिंगार। अलुआ जो बाल बच्चा से बढ़ के स्वाखे सिंगार है एकर छै आखिर बाप छी रे बाप के ने। सार नहि कहल जाइ छै गोबे हाँ? ई चाल के कहली हम लो चल बराती नहीं लो गेल दिने से हम प्लान बनेने छली बराती जते बौआ एना जहाँ करै छियै तऽ बाल बच्चा जे छै से सीखै छै ने चुप रहो। नीक संस्कार देबै ने बस कुल्हाई घर में जन्म लऽ लेलक लहा सोना का कपड़ा लत्ता के परहेज करवा का आय पूरा दाढ़ी मोछ सेहो कटा लेली जँ ओतऽ पर उ ठंडा भेटत मिठाई भेटत आय नीक नीक चीज खा भोज भात में आ ई सरबा जे सब पलान के चौपट कऽ देलक अलुआ खैह ठंडा पिह अलुआ खा ले ना खा ले देखियौ सरबा के हे